देखिए आज मैंने यह गीत लिखा है, भसान में बजाने वाला गीत है। और यह पूजा में भी, पूजा के बाद विदाई में जो माई के विदाई में गीत बजाया जाता है उस टाइप का मैंने लिखा है और आज ही मैंने लिखा है। तो चलिए गाना को सुनाते हैं। भसान में बिना डीजे बजैने मन मानै नहि छै रे। भसान में बिना डीजे बजैने मन मानै नहि छै रे। मन मानै नहि छै रे, हाँ मन मानै नहि छै रे। जे सुखले होइ छै मायके विदाई त लोग जानै नहि छै रे। भसान में बिना डीजे बजैने मन मानै नहि छै रे। तो यह गाना अधूरा है, ये पूरा करेंगे। अगर आपको यह चाहिए तो नीचे व्हाट्सएप नंबर है, संपर्क करके और इसका फीस भर के आप यह अपने लिए लिखवा सकते हैं।